नमस्कार बंधुवर। जल्दी जल्दी अपने सब गोटेक यूट्यूब ओपन करी और ओहिमे सर्च करी जानकी न्यूज। बंधुवर, अपने सब गोटे के हम प्रणाम करै छी। हमर नाम जयप्रकाश झा यऽ और हम लगातार 7 साल से छात्र राजनीति में छलहुँ हन, लेकिन छात्र राजनीति से हम लाखों छात्र के आवाज बनि कऽ यूनिवर्सिटी में काज केलहुँ। लाखों छात्र के रिजल्ट संबंधी समस्या हो, एडमिट कार्ड संबंधी समस्या हो या विभिन्न तरह के जे भी कोनो समस्या अयलै, ओकर समाधान हम लगातार 7 साल से करैत आबैत छलहुँ हन। लेकिन बीच में किछु एहन मामला भेलै जाहिके कारण हमरा सांगठनिक पदसँ इस्तीफा देबऽ पड़ल यूनिवर्सिटी में और ओहिके बाद जिला टीम में हमरा संगठन द्वारा भेज देल गेल। जिला में आब हम काज करे के लेल तैयार हैब और काज करब, लेकिन बंधुवर, एतेक दिन से माँ मिथिला के लेल हम त्याग केलहुँ, समर्पण केलहुँ, अपना आप के माँ मिथिला के नाम पर निछावर कऽ देलहुँ, जकर नतीजा रहल जे आइ हमरा सनक गरीब परिवार के बेटा मिथिला के कोना कोना में छात्र के आवाज बने के सपना देखलक और पूरा केलक। एहि के लेल आइ पूर्णिमा दिन छै, बहुत नीक दिन छै। हमरा अहाँ के पूर्णिमा के महत्व छै। आइ विभिन्न जगह पूर्णिमा के मेला सेहो लागै छै। अजुका दिन में सामा के सेहो भसौन आइए के दिन में कयल जाइ छै, जे मिथिला के महत्वपूर्ण पर्व छै सामा चकेवा। तऽ ताहि के अवसर पर, आइ पूर्णिमा के अवसर पर हम देखलहुँ जे तमाम मिथिला भक्त सब जे छथि, मिथिला मैथिली के नाम पर जे करोड़ों अरोड़ों अरबों रुपया उगाही करै छथि, ओ सब सिर्फ मिथिला के नाम पर राजनीति केलथि हन, जाहिके कारण मिथिला के विकास संभव नहीं भऽ पेले। लेकिन हम हमेशा गरीब, अति पिछड़ा, शोषित, वंचित के आवाज उठेलहुँ हन और आवाज बनि कऽ खुद काज केलहुँ हन। तऽ आइसँ हम अपने तमाम मिथिलांचल के क्षेत्र में लोकल न्यूज कनेक्ट कऽ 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 जानकी न्यूज के माध्यमसँ अपने तमाम आदमी के पास पहुँचायब और जे भी अन्याय हेतै, जे भी कतौ आपराधिक घटना घटतै या किनको संगे जे अपराध केओ करथिन या अन्याय करथिन, ओ तमाम मुद्दा के हमर ई न्यूज चैनल के माध्यम, जानकी न्यूज के माध्यमसँ अपने सब गोटे के बीच पहुँचाबै के काज करब। तऽ अपने सब गोटे से आग्रह यऽ, जल्दी जल्दी जानकी न्यूज के सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, बेल आइकन दबेनाइ नहि बिसरबै, घंटी के निशान पर जरूर दबा देबै, ताकि जानकी न्यूज के सबसँ पहिल खबर अहाँ तक पहुँच सके। बंधुवर, माता सीता के मिथिलांचल में पूजल जाइ छै। माता सीता जीवन भरि दुखे कटलखिन। हुनका कहल तऽ जाइ छनि जे मर्यादा पुरुषोत्तम राम संगे जनक जी विवाह कऽ देलकनि, लेकिन ओ राम भगवान जखन मिथिलासँ सीता के लऽ गेलखिन तऽ हुनका अपन महल के बदला हुनका बोन ओगरे पर मजबूर कऽ देलखिन, जकर नतीजा रहलै जे रावण सनक व्यक्ति सीता के हरण कऽ कऽ 14 साल तक हुनकर दुख के समाप्त करियाबे करे के प्रयास केलकै। तऽ बंधुवर, अपने सब गोटे के हम कॉल जोड़ कऽ निहोरा करै छी, प्रणाम करै छी। हमर जानकी न्यूज के आइसँ शुरुआत भऽ रहल यऽ। एहि पोर्टल के माध्यमसँ हमर रिपोर्टर अपने के पास जायत, हमर कैमरामैन अपने के पास जायत। हम एखन कैमरामैन में बिक्की मिश्रा जे हमर मित्र छथि, तिनका रखलहुँ हन। अपने सब गोटे के पास ई जेता और हमर रिपोर्टर जेता, अहाँके न्यूज, अहाँके जे संगे अन्याय हेतै ओकरा खबर करता और एहि पोर्टल जानकी न्यूज के माध्यमसँ मिथिला समेत देश के कोना कोना में पहुँचाबे के काज करता। तो सब आदमी पुनः एक बेर यदि एखन तक सब्सक्राइब नहीं के लिए तो सब्सक्राइब कर दियो, लाइक के बटन दबा दियो, बेल आइकन दबेनाइ नहीं बिसरबै। बहुत बहुत धन्यवाद।